आकर बेटियो गलती मान लेलकै, कहलकै एहि दिन से कुछो न करबै, जहिना रहियै तहिना। हमहूँ गलती मान लेबै, कहलकै मिला जुला के राखि ले, जहिना रहतै तहिना। ठीके कहै छै बाबू न, की करतै, अथी करतै, घिनमा घिन करतै। दीदी लाउ न, हम बाहर ले जे, छोड़ दियौ अहाँ। नहि, छोड़ दियौ कनिया, छोड़। छोड़ दियौ न, अहाँ कल बाहर में छोड़ दियौ। है ला तऽ। हम बाहर ले छी माय। चैनल के सब्सक्राइब कए दियौ, प्रत्येक वीडियो के कमती में लाइक कए देबै। हाँ, कमेंट करब की। बुढ़बा के तखने से कहै छै, बाप रे बाप, बुढ़बा तऽ बड़ा टेंशन टेंशन पर टेंशन करैत रहै छै। आ कहै छै लाद लाद उठबै लए तऽ बाते नहि बुझै छै। जा पड़तौ ने, कथी ले ओकरो खिसिया? जा पड़तौ। यौ मेजबान। कथी ले खिसियाइ? केना करियै असगरे, हमरा तऽ लाद नहि उठै छै, परेशान परेशान छियै। एकटा बुढ़बा बैठल छै, धए कऽ फार्मेसी दै छै, एकदमसँ चारि चारि हाथ कुदै छै ओ। एक दिन कहलियै, यौ बाबू, चलू, एक दिन लाद भेज दियौ, कनि लाद कनि घुसिया जाइ, ठोक देबै। आरो तोरी के तऽ लाठी लए कऽ तते तानि कऽ दौड़ै छै जे बुझाइ छै देलियै नहि भर्सना मुड़ी तोड़। ए, भर्सना नहि, मुड़ी पकड़ के तोड़ देलियै। कहने जरूरी छै? कथी ले कहब ओकरा से तू? अरे हेतै ने, कहतै ने। कथी लऽ रहे? कथी ले नहि अड़ेतै? खेते ओकरा आरती उड़ता हेतै, पूजा। मान के बाबू, हमरा हमरा तऽ ओ बूढ़े छै। असगरे नहि ओ उठै। तऽ लादि उठतै। ओकरा कहलियै, कनि टेकिए टा देम बाबू, हम खाय लए अपन घुसिया जवानो लेबै। से करगड़ पकड़ै छै। खाय लए तऽ नीक निकुत भेटै छै आ तऽ काम खेबे करे ने वखत में करतै। बूढ़ भए जाइ छै, बात बजे वखत में बूढ़ नहि रहै छै। कूदे देखला ओकरा से? कथी? कूदे देख, ओते तऽ जवानो छोड़ा ने कूदा सकते। ओकरा छै ब्लड प्रेशर। धए के डन बस सीखै मुड़ी छै। पकड़ के दुई धौल धए देबै, कथी लए पाँच सौ देतै? ठामै रहि हमरा जेतै। तऽ मेजबान मन सो होइए, धए दिअ हमरा। नहि, बूढ़ आदमी के अपना जवान लोग हाथ नहि लगबा। ओते एक बार फान देबै। है छै। ओते छूट तू कथी लए दै छी बाबू? बाप रे बाबू, से लाठी लए के घुरा ने दौड़ै छै। बूढ़ छै, काम नहि करतै, बेन अहाँके दाना खेतै, अपन बाप के तऽ लोक खियेबे ने नहि करै छै। देतै, टेक हम की देतै करियै? भाइ। बहुआ बाप के खियाना फुरिया जएह सकतै सएह करतै ने। कुछो करै छै आ ओ। कहबी ओकरा पहाड़ उठा तऽ उठतै ओकरा? खाय लए हेतै का खाइ छै? 5 मिनट तरुआ खाइ छै, पाँचटा तरुआ से कम जे नहि कोइ खाइ नहि खेबी से कहतै, लाउ ने एतऽ, एहिमे के धए खा दियौ। न दै, ओ खाइए छै। आ खातिर एक तऽ दिन ध्यान लाद रहै छै। लाद नहि टेक देतै एक दिन। खाइए खातिर तऽ ध्यान रहै छै ओ तऽ आब ओकरा। जते ओकरा छोड़ने जाइ छै, ओकर मन बढ़ल जाइ छौ। हम कहै छै, तू एकटा आँख कान बहर कर, एकटा आँख कान। मेजबान यौ। ओकरा देखा दै छै कोन बाँस के ए धागा। मेजबान, से ओ कुदबै छै बुढ़बा यौ, देखबै तऽ जी उड़ि जायत। खायमे हारब नहि आ काममे सकब नहि, काम चोर बुढ़बा। बाप रे, जखनी बाप रे रही से वाला बात। तोरो मन होइ छै तऽ कर, नहि मन होइ छै तऽ नहि कर। नहि बाबू, हम साँझ तऽ भोर करबे तऽ खाना करबै। बनै छै ने। करना कर प्रथम तऽ करबे करबै, लेकिन बुढ़बा के लेल एकरा कतबो तू कहबी नहि कर, तऽ जे क्या आयल छै ओ बहानी ओ बिसरतै, ओ छोड़तै? हम तऽ चारि टा गेली हेल्प करे ले, लेकिन असगर की करबै? की भेलो रे? कथी रहते मन घर छै सब? यहाँ खदन चिड़ैया नहि छौ हिले वाला? समधी। हाँ। हाँ, तऽ की कहै छै समधी? हीरो भए गेल छै सब। हीरो बूढ़ छै। ओ। सिल्वरिया हीरो, एकटा काम नहि करतै कोनो लाइन एक रति नहि। टीना हीरो नहि कहै छै से, टीना मोटको हीरो। मोटको काम जे दुई गोड़ा बत्ती हेतै से उ नहि करतै कते। कहलियै बाबू, एक दिन टेकियो टा दिया, हम घुसकायल घुसका के अपन साइड में दए देबै, कनिये घुसै गेल छलै। जिंदगी ओकर बीत गेलै एहिठिना समधी औरेर मे, लेकिन एकटा खर कहक लागू के छोड़ नहि। हेगे, पहिले नहि दै छलै, अते दिना एकेटा बहुरिया रहै तऽ कोनो भाँजत चलै छलै हमर काम। खाइ लै छलै, धिया पुता करैया। माय बाप के सब कहै छलो, खाना पीना बनै छलो। एक करैया आब खाइ तऽ लै उ चलि गेलै तऽ दोसर के लिए तऽ आब ओकरा ओते मलार करिते रहबी? मेजबान, खाइत कला रहिया रहिया खेतै। आज के जो करते तऽ करते, नहि तऽ दही धौल गनसना उड़ि जेतै। हँ। नीके भेलै, मारल नहि छै ओ ओकरा। जेतौ। बुढ़वा एहिठिना से जेतौ। जेतै ने तऽ की करतै? पाँच पाँचटा तरुआ, 10 10टा तरुआ के फरमाइशी देतै आ एक जाउ लाइट रे। नहि टेक देतै। चलो, हम उठा दै छी, चलो। हौ मेजबान, अहाँ छोड़ि दियौ। चलू ने, हम उठा दै छी। समझी है? नहीं, अहाँके हम ठिकादारी लेने छी, सब दिना गोबर उठाउ, माल के कुट्टी काटू, हैं? हम कहलू एकोटा ओ काम करू। एकटा चिड़ै नगहु छौड़ा एक कतऽ के अहाँके की कहै छै? ए, लट पकड़ा रह। ए, लट ओते पकड़ा जोर से रह। कथी लए फानै छै? फानै छै कथी लए? फानै छै कथी लए? तू ने मुँह लगा ने। फानै छै कथी लए? तू ने मुँह लगा। ससुर छियै, ससुर जकाँ लगै छौ ई। तू ने ससुर अहिना करबै? एक दिन में सब काम देख लेबै। एखन ससुर के देखै छियै बेटी के दरवाजा पे एक गिलास पानि नहि पियै छै, ई मदार नहि चलि जाइ छै। चिड़ै कतऽ? देखियौ बाबू। कतऽ के बाबू, छियै? देखियौ की कहै छै, कहै छै बूढ़ छै। बुढ़ेल आदमी यहाँ छोड़ा तऽ छी। इएह छौड़ा छियै, इएह छौड़ा जन्मे ने छी। कहै छियौ, ये कतऽ या? कहै छै की ये की बाबू कतऽ या? कहि देलहुँ ने। फीला रहाबै छै ओकरा। एक आदमी कहै बीत गेलै, हमर समधी कहबे नहि करतै। हम कहबै। छोड़ा किया कहतै? देखियौ की करै छै खाना के ओना की? घुसा, ओना घुसा के। की? झै कहै छी तऽ कहै छै। अच्छा, आरो आरो सुन। दाल तेहन हुरा देलक जे हमरा किन तक दुखाइ देख छै। भाभी, ओखनी एक मुंगरा कपाड़ पकड़ा। यौ समधी। ला लोढ़ी। रुकू ने मेजबान। एक मुँह के बंद कर। ध्यान दे लोढ़ी, रुकू ने। ध्यान दे लोढ़ी, कपाड़ भांग देबो सबका सबका, कान में तोड़ के रख। की हे जो देखिए लिए बाबू अखनी। समधी यौ। अहाँ कहबै से एकेटा बात छै ने। की छै हीरो में छै एकटा काम नहि तोरा करतै दुनू टा में कॉम्पिटिशन नहि करबै। हमर बाप बूढ़ छै ओकर भाय बैठ कऽ तऽ आइ से 5 टा तरुआ नहि अरे जा भेटतौ। एकरा तोड़ देबै नहि हम करतै ठीक खेबै नहि करतै तऽ जो, जाउ यहाँ। हे रे, सुन ने रे, सुन ने। अहाँके दुनू गोड़ा में से ककरो घर छी नहि हमर हमर नहि छियै हम पहिने से छियै ओ तऽ काल्हि एलै हम तऽ पहिने से छियै के काल्हि एलै? आँखि तोहर हमरा फाड़ि देलकै हाथ के गोड़ काल्हि नहि एलै? के? चमकाउ, हम कहै छी ई घर हमर नहि छै हमर एक सुन सुनू ने कहै छी हँ। ई तऽ घर हमर ने छै छियै ने तऽ तऽ अहाँ दुनू गोड़ा के की दालि में पानि गेलै एकर मतलब अहूँ अरे चलि तोरी जाउ के हमर छै तऽ एकरा से हम छोड़ि देबै हमरो के नीचे ने नहि जेतै ओकरा कोइ नहि छै खिबै वाला भनसा भात ओ नहि जेतै तऽ ओहो नहि जेतै तब की जाय पड़तै ओकरा ओकरा कथी के कमी छै ओकरा कथी कमी छै ओकरा तऽ 20 बीघा 22 बीघा जमीन छै हम छोड़ देलियै लोग एखन 3 कट्ठा में जाउ ने यहाँ गोड़ लगै छी यहाँ जाउ ने अपना घर जाउ नहीं, हम नहीं जगह ए इस दुनिया संसार में जमा कह देते ससुर के जाओ तो ससुर गन सुना उड़ घर छियै। गया लेकिन ई एहन छै महीना आ नहि एखन रहबऽ तऽ काम करऽ पड़तौ अथी एना रहबै तऽ कुटी काटऽ पड़त लाइन उठबऽ पड़त हँ पानि पिया समझिन कनी धान नहि छै दही पानि पानि दही पानि की भेटतौ तोरा तऽ एक ठो दाना की? खा देबो नहि खाइ अहाँ नहि देबै प्यार से कहबै तऽ हम हमरा बिको अथी तऽ घुरा दिया मुड़ी घुरा दिया नहि मेजबान अहाँ कथी बोलऽ मेजबान मुस्कान देखै छियै एकर मुस्कान छै कतौ छै शरम रीति रिवाज खराब होइ छै काम चलते समझिया शान देखन पहिले तऽ ई एहिठिना खाइ छै जिंदगी आ एहिठिना बीतल जाइ छै बाबू लारा नहि कर चल खाना खा ना ओकरा ढास देबै हम चलू तोर उखाड़ के जेबै तब खेबै नाश्ता बात कर धकर छियो देखलियै मेजबान चार चार ठीके तऽ कहियै करबै ना तऽ कथी करबै मारि करबै खाली हमरा ठीक के समाज कहे जे अहाँ समझी कतौ न जाओ समाज एला जाउ ने खा अहाँ ने सुनू ने एको समझियौ। दिन के पानि खेबै लगे तऽ हमर तऽ ना समाज के बात अहाँ छै। एकटा कनिया के बाप छियै छियै तू भाय छ एकटा कनिया के हँ हँ बाबू तऽ तोरा के केना रहबा हमरा के उड़ी बीड़ी नहि लगबा बाबू हमरा तऽ जा के छै सएह कहै छै करছে ने मेजबान तऽ तोरा कहाँ भटाक गोबर सिन उठा? के भीड़ जाइ छै तोरा के दूर। अबे काल्हि खिना यहाँ जवान छै कि बूढ़ छै हम तऽ जवान छी तऽ फेर बीच में हमरा कथी ले एते स्टेप लिअ पड़ै छै मानैए तऽ मानैए ना तऽ धरे ना ने जाओ हम यहाँ दुनू गोड़ हे हां खाइ ले यहाँ जानू आ यहाँ जानू हेतै। हमरो आरके सब प्राणी में हमरा बड़ी तऽ मिलानी छै फरिया यहाँ आरके अपन फरिया लिअ ओते फरिया मत हेबै। लिअ आबू मेजबान। अथी रह न तऽ उ फेर उ छोटका मामा लग गेल रहै नहि गेल रहै। रहबी ना उ कतऽ छै ओकरो देखऽ पड़तै हमरा सब एहिठिना जे बड़ रहबी तऽ एहिठिना एते हल्ला गोला एक तऽ अपनो आरके भारी छी की कहतै दोसर, एहिठिना गाम ई समाज दुनू के टा लोक जे छै ई दुनू टा भटाक सिन लड़ि जाइ छै ई कोन ओ बात छै बाबू हमरा तऽ दो लाइ छोटका सब मामा बजै नहि छोटका कतऽ ये चलू ओए हैया रे तू मरियो एहन समधी के छै ने मारि खाय वाला चलू ने बाहर आउ ने। ए चल बाबू हैं एकरा हम एकरा की करबै घिन करै कतऽ ये छै समधिन उ हैं जे हमरा यौ अहाँके सात काटा हैं 5टा पाँचटा हँ। एकटा काम करू की एकटा ला अहाँ दुनू बाबू चलि जाउ एकटा ला हम दुनू समधिन चलि जाइ छी हँ। आ एकटा ला उ चलि जाइ छै असगरे दुनू भाय बहिन हम तो बाबू तोहाँ हमरे आर संगे चल ने साउस ल ठिका लेना छै सबके परवस्ती चलबै कने ने आ खराब तकलीफ ना भए जाय ओकरा तकलीफ ककरो न दूध के फरमाबै छै, दूध। ना तऽ केहन छी लोग कोई न रहलो कुल खूट में हँ। असगर टेगै छी एकटा हँ। बिसना रह ओहो ने घुरि के नहि एतै उ कथी लए एतै आ तू तऽ हमर ममहर में तू धाक जमै छै जे फाड़ि दै छी। तकलीफ हेतै ने हौ कथी लए धिया तकलीफ पुता लोग चलि हैं? बुझाइ हम सब खूब बुझै छी हैं? देखै छी पहिले करै छौ केना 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 करै देखै छी छी? हे? अहाँ जे फाँट लगबै छियै होली में हम रहि नहि गेलियै हम चौके में कहै छै चलू समझी से देखी तऽ पहिले गजबा। होइ छै चढ़ब आदत समझ होली में हम रहि गेलियै ओते रंग तंग नहि दिया हीरो बुढ़वा छै एना मेजबान देह जरले रहि जेतौ तोरा देखै छै पहिले छुतहर जोका चलिए करै छौ कथी कथी लवाना करै छै छुतहर जकाँ या ना सब दिन चलू या एकर ना शान करै नहि छै। कहै लए जाइ छियै मेजबान एकर कहैये शान वाला काम कहै एकर छियै कि शान नहि घटत मेजबान से बुढ़वा छै तोरा नहि मानै छै लोग मेजबान नहि यौ मानै छै तऽ नहि मानै एना यौ, छुतहर मेजबान हमरा तऽ मन होइए कि हे हे कथी देखऽ भेलै कल हल्ला करै छी देखऽ हे, हे, खस पड़तै छोड़ दियौ छोड़ दियौ धाइयो दियौ धाइयो दियौ यौ पटक कथी जाम भेलै? कतऽ रहै छी यहाँ चलि गेलियै ओहि अंगना काम करै छलियै कहू ने महिला मामा अंगना गेल रहियै हँ यहाँ के तखनिए से कहै छी मामा ई आबि रहल छै बड़का मामा एहिठिना से चलू भेंट घाट कए लेबै जेबै गामो जेबै एहिठिना एहिके समाज की कहतै हमरा ममहरमे की कहतै एते आदमी एते भरिया भाषा एते कथी के एहि सबके सब प्राणी कहै छै तऽ एते आबि कऽ अहाँ सबके नाटक करै के हम समझा देलहुँ तऽ अहाँ नाटक तऽ हैया ई करै छै ई हमरा करबे करबै घर से लए कऽ बाहर तक नाटक हे ई कही हम नहि करबै तऽ लोक चिन्ते करत इएह टा नहि कनि मनि ओहो करै कोनो छै नाम कमबै के दुनू छै टा से कहू टकरे ने के बाबू एगे दैया, हे। घर मे जेतै अपन अथी करतै बात विचार दाइ ने। गे ई ककरो तोहर भाय छियौ अपने हँ खतम छौ ई। कतबो ओकरा ई समझ बड नीक छै, ई बड नीक देखै छै। सुनैमे चिन्हा कोना एहनो भेला छै दाइ के, एकरा से नहि तो सकबै। हमरा माय सब पूछ बाबू जबी छोड़ दे, नहि जेबी तऽ छोड़ दे। चल ओकरा अंगना। एतऽ तोर चलू बेटी ने के जेबै ओकरा शिक्षा भेंट छोटका करबै। मामा के भेंट कए के चलऽ जा पड़तै। चल ओकरा अंगना जेबै, भेंट घाट करबै, चलि जाइत रहबै घर। शिक्षा घर के बेटी ओ मामा छौ ओहि कथा। ना ओने जा जा चलू समझी कोने छै। आ, ई अल्लाह चल तल्लाह हम तऽ अंगना जाइ छियै। एहिठिना कथी तू तू भोरे चढ़ा दै छी? हाँ? कहै छियै जा ना, चल। नहि जा सकैत। 5 मिनट रुकना, हमे कनिए दारू पिए छी। हाँ? आ भोरे चल पठा ना देलियै, तऽ। अहाँ काम अहाँ काम छोड़ि ने रहू खतम। जेतै तू जाओ यहाँ ने खतम कर। चल चल चल। चल ना भैर, उ बात नहि ने कर, चल ना, बुझि गेलियै तोर बात, बुझि गेल। जी। नमस्कार। नमस्कार। शुरू से लए कऽ अंत तक देखबै, तकर बाद सबके दिमागमे चलि जायत एहि एपिसोडके की कहानी छै, की मतलब छै, पूरा समझमे एतै। ओ नया नया एपिसोड हमसब बनेने छियै। खूब बढ़िआँ तरहसँ देखबै आओर प्रत्येक वीडियोके कमतीमे लाइक कए देबै। हाँ, फुलचोबी के प्यार में धोखा कभी भी देखल नहीं छोड़ब, हम कह देलियै। चल लाइक हमर बनै छै, दाबि दियौ। आ एगो शेयर बनै छै हमरा तरफ से, फुलचोबी के तरफ से। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल, तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर डोलाबी।